यौ दादी, ओ रामलाल जी के घर कोन छै? एहि दऽ कऽ जाइ छै। Thank you so much. तू तो कर रही केना केना धरफड़ धरफड़। पानि थोल छै के दा छै ने। लमका वाला तो यहाँ घर छै। हाँ, ओ घरवाली छ ने कोई हो? घरवाली नहि कहै छै। का? घरपट्टी के घरबाड़ी, घरबाड़ी। ए, हम तऽ घरवाली है, उएह तऽ कहलियै ने। घरवाली दोसर चीज वाला, घरपट्टी दोसर चीज। नहि बुझी घरबाड़ी मतलब? गार्जियन। हाँ, गार्जियन। हाँ, गार्जियन छ ने कोई हो? ए हाँ, छै छै। ए, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। ए, मेजबान सब छै अहाँ देखे वाला? हाँ। आ बस बस बस, पानि आर दै छै इनके। या बैस। अरे यौ, पानि आर दियौ आ हम दादी के बोला के लाबै छी। हम तो जूता पिन्हने छी, जूतो के धोइया टांगा। टांग हाथ गालिया मेलही तऽ कथी टांग हाथ धोते? मर बढ़िया तऽ करबी ने तू अपन मिथिला के कल्चर। पानि कहूँ ठहरल नहि रहते, गरम रहते रहे। इन्होर पानि रहती तब तऽ मजा चलि जेती। टांग हाथ धुल तब तऽ नहाइयो लेतियै यार। नहाइयो लेतियै। खाली छोला हमले पर लागल है तो खडूस आदमी ना तान। उल्टे खरूस आदमी छी हम। छोड़ा भैया। देखिए, आन गाम आन गाम आयल छी, कनि शान्त भऽ कऽ बैठ, बुझली? लड़का देखै आयल छी, एना बात तऽ लोक कहतै कहा छै, लबड़ा छै। हाँ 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 हाँ, तऽ हमही कहले छियै ला कि ऊ कहले छी कहता? भैया। हम करै छी कि तू करै छै? सुन न, मर महीने आबै छै ने तऽ लोक कनि शान्तिसँ बैठे छै, एते नहि बजै छै। हम हला कहले छी कि ऊ कहले छी? हम कुछो बजै छै, फटाक ले बात के बनाबे लगै छै। अरे ले, चटनी चुप नहि। चुप चुप चुप। नहि, आब लड़का देखिन की होइ। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। तू बैठ दादी, हम बात कर। ले बैठ। अहें सबके इंतजार में छलियै हम। नहि, कनि रास्ता नहि देखने रहियै ने, तऽ पूछते पाछते। कहलियै कनि लेट भए गेलै तऽ मेजमान तऽ आबिते हेतै। लिअ तऽ, केना की छै से कहू, की छै समाचार? सब समाचार ठीक छै, अहाँ अपन कहू आओर। हम की कहब, हमर घर दुआर देखै छियै ने एहन लटपटायल, तऽ ओहिसँ अहाँ आरके संख्या नहि करब। एखन जमीन हमरा 25 बीघा, इनार पोखरि, हमरा केनहारे ने ओते छै। आइ काल्हि तऽ जन ओते भेटै नहि छै, नौकर चाकर। नहि भेटै छै, हमरो बिछल नहि भेटै छै, तऽ पालो पाली केलकै वकाल, तऽ हमरो लोक दै छै तऽ ओहो लोक दै छै। शान्त रह, शान्त रह। रोपैके तऽ बाते छोड़ि दियौ। आइ काल्हि भेटबे नहि करै छै। सब देश विदेश चलि गेलै, दिल्ली पंजाब चलि गेलै, नौकरी जागीरमे चलि गेलै सब। अखनी वास्तविकता में जे है, अपन मिथिला कल्चर में कृषि में काम करे ला आदमी नहि चाहे छै। अखन चाहे जे कथी, विदेश जाइ छियै तऽ विदेश में फ्रीए में पैसा पबै, लेकिन जे विदेश में रहे ओ कते दुख करके पैसा कमबै है, ओ चीज वएह बुझै छै। बड़ दुख। लेकिन वएह दुख यदि अपना मिथिला में रह के, अपना घर में रह के यदि ओते मेहनत करे तऽ ओहिसे बेसी पैसा कमेतै। देखियौ, आब एते बात तऽ सब दिन छेबे केलै, बुझिते छियै। तऽ लड़की वाला के छियै से कहू। हम छी लड़की वाला। अहाँ छी लड़की वाला? ए, एकरे बहिन छै? हाँ, हमरे बहिन छियै, एकेटा बहिन छै। हमर मन होइ छै कि हम अपना बहिनके भी हम की सब दी, नहि दी, की दान करी, नहि करी, हमरो बहुते लालसा आबि लगल छै। ए, ओ तऽ अहाँके मैटर छै, जते दए सकी। आब पहिने अहाँके कनि चाय नाश्ता तऽ खेबै पीबै, तब ने कोनो बात हेतै। नहि। लड़का तऽ देखबे करबै। नहि, नाश्ता पानि हेबे करतै, बुझलियै ने? हमरो आरके हतार छै। कोइ लड़काके बोला के लड़काके देखा दैतियै तऽ बहुते। एकटा बात हम आओर पूछि जाके कि अपनेके की मांग चांग छै? पहिने अहाँ लड़का देखबै तब ने हमर। नहि, से तऽ बुझै। हाँ, हम ललके ना, पहिने रास्ता में पार्टी हेबे करते, अहाँ पहिने लड़का देखा दियौ ने। रास्तामे पार्टी नहि तऽ चुप न बोले। जे वास्तविक हमहूँ सब बुझबै कि की केना है, केना अथी छै के, ताहि अनुसार ने हमहूँ सब अथी करबै। लड़का देखबै तकर बाद हमहूँ सुनू, सब कहै विचार करबै ने हमरो पहिने अपना। चाय पी लिअ तऽ हम कहै छी। रे भगवानी रे, रे मेजमान सब लए चाय लए कऽ या ने, आ रामो लाल के ननैया बोला कऽ। लड़का देख बुझलो तब ने। या जल्दी आइ से हड़बड़ायल छै मेजमान सब। पार्टी तू पेड़ा में खेबही कि तू होइ जे सब चीज कहि दे, पार्टी हम ने खेबै। तऽ बुढ़िया तऽ कहिते छौ ने तऽ रास्ता पारा, रास्ता में पार्टी खा, तब हम लोग के लड़का से बोलबै नहि छै। कहलको रास्ता में पार्टी खा। ता। नाश्ता पानी खा से कहलको। वाह, तू रास्ता में पार्टी का तो से कहल का दा चली हम तो खाली रास्ता में पार्टी खाओ सचो के तू बकले भागे बकले ले रे आ जाके छी खाना खाना बाजे चला यहाँ दुआरे कहै छै लेकिन अहाँके नहि आबै खाली हमर बात के बिदलाबैत लागल बकलोल ई तऽ छोड़ा बकलोले छै की? चुप न शांत रह न एनाही लोक बजै छै कतौ जे गाम के बात रहै तऽ हमरा दिमाग चाट के लाग दीदी छोड़ा सब दिन बकले भागे बकले ले चुप रह ना ओकरो दुहार पर मर मरबै जानी आयल छै तऽ उल्टे धक्का तऽ बच बकलोल तू ही बात के मामला दही ने मेजमान सबके ई लालका तऽ चोताइ छी ने थूके फेंक दै छै ने घिना हो लगा दै छै ने आग बाग भैल मुँह पला खेना छै रे मुँह बंद कर हँसै छी कथी लए? बकलेलहा आ थूक फेकै छी और कोई नहीं लेवे ले लो ले लो हम केना कऽ लेबै ला ला चाय बली गरम लागै छै ठोला मे तपाल लागै छै ने चाय कनी थोड़ मनी धी धीपल ले दिमाग नहीं है हम चाय नहि ने पियै छियै ने थूक कथी लए फेकै छी थूक भरि मुँह कए लेने छी अङ्गनामे भैया हाँ कहो ने पूछो ने नाम आरो जब मैं यहाँ लड़का में यार हँ इएह छै हमर बेटा भरि मुँह तऽ कथी ने चिबैते अबै हौ मोली सोप छै मोली मोली सोप छियै हाँ और क्या कथी नाम भेला हो रामलाल मारलाल ऐ, कथी के छला रामलाल ए, रामलाल हाँ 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 तब थोड़ा काका के मौसी के बेटा के पोती के पोता के पोती के कथी नाम छै हो तोरा बाप के हुड़िया नाम के हो कही ना तोरा ओइसे कुल नहीं ओकर काका के नाना के नानी के दादा के दादी के ओकर कथी नाम तोरा कोन मतलब तोरा ओकर कथी मतलब तोरा तऽ पूछे पड़तै ने तोरा था छौ तोरा दादा के नानी के नाना के नाम कथी छियौ हम ही कोनो बियाह करबै छला तो से चीज बुझबी कि ओकर अपन खानदान के बारे में बुझबी तू तो पूरा खानदान का पतरा उल्टाबै के शुरू कर छ तऽ कुछो कुछो पूछे छै ने ल मन के नहीं पूछी लेकिन पूछी ने सरिया के सरिया के पूछल कि तोर नाना के नानी के दादा के दादी के दौर ले तोही पूछ तोही पूछ भैया हमरा अपने तऽ से पूछो ना। बियाह छै तोर बाबू के नाम कथी छियौ ना गे बाबू के की नाम छलै ओए, तोरा बुझना नहि छी कहि ने हमरा बाबूके नाम छै सीताराम सीताराम भोर के जे लोग सीताराम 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 बड़ी नीक नाम छ तू चुप न भैया हाँ कते क्लास पढ़ल छ कही ने डिग्री पास डिग्री कर के डिग्री पास छ हाँ तऽ डिग्री के फुल फॉर्म कनि कह तऽ फुल फॉर्म फुल फॉर्म हम्म ई कोन नाम भेलै फुल फॉर्म ओते पर नहि जानब दुलारू से एकेटा छै दुलारू से धान और छै ने मूल के दुलारू से पला गेल छै अच्छा अच्छा तऽ ममहर कतऽ भेल अहाँके अपने गाम तोरा मामा के बेटा के काका के काकी के नाना के दादा के फूफा के फूफी के चाचा के चाची के कथी नाम भेला कहत जीरिया जीरिया हिलिया दिलिया नाम कुलवा तोरा कहै छै ओकरा तक पूछ ना तू उल्टे तू पूरे खानदाने के दोकरा लाइफ में धर दिस तऽ पूछी ना तोही कते क्लास पढ़ल छ तऽ पूछै तऽ छियै कतऽ से डिग्री केने छियै अपने गाम से अपने गाम से हँ अहाँ गाम में कतऽ स्कूल है से अहाँ डिग्री के लेल कैंपस है स्कूल छै ने 10 धरि स्कूल छै 10 धरि छै तू 10 धरि एक डिग्री केने छियै आ ओ एकर पास कए कऽ तब गेल रहे काठमांडू से पास केने छै कोन यूनिवर्सिटी से पूछे छै यूनिवर्सिटी ककरा कहै छै ने अच्छा तो तू पढ़ली तू ना बुझबी हैं पढ़ेलियो कि की केलियो डिप्लोमा यूनिवर्सिटी से आय हो हाँ तोहर उम्हर कते भेला हो ए भगवान उम्हर नहि कहै छै उमर कहै छै उमर वाह तो बैठ तो बकला तो बैठ की हमरा आय तऽ पूछे नहि पड़तै ना उमर उमर पूछै छी जाके तऽ फैली हमरा जे गाल बला दै छौ ना तू चुप हो तू मुंह बंद करके बैठ उमर पूछी तऽ उमहर कहै छी भैया मुंह बकले लागे बकले ले सब नहीं अरे पूछते चट चट के तब ने गया कथी जे दालि भात कर छियै लिअ ने पूछू ने जे पूछबै से पूछू आय कोन सेकेंड छी यूनिवर्सिटी से डिग्री डिप्लोमा ए तऽ डिप्लोमा तऽ डिग्री के नाम भेलै कैंपस के नाम कहू ने हमरा मैं के भगवान का शोर करी तऽ कोन कैंपस छलै तू आ भगवानी महेंद्र तोरा कह महेंद्र बिंदेश्वरी कॉलेज। बंद करू, बंद करू, बंद करू। महेंद्र बिंदेश्वरी बहुमुखी कैंपस। की? कोन ठाम? अपने ठाम। अपने ठाम, अपने ठाम में तोरा स्कूल जा। हाँ तऽ राज विराज अपने ठाम भेलै ने गया। ई तऽ गाम भेलै ने, कहिने राज विराज में छै। आ तू तीन पुस्ता के नाम बताबा तो हो, तू तीन टा दादा के पुरखा के नाती के नाता के नाम बताबा तो। ओकरा वएह जिद लगल छै। मैं के तीन पुस्ता ककरा कहै छी? दादा, दादा के बाप आ तकर बाप के नाम पूछै छै। दादा के नाम भेल अथी सीताराम। हाँ। आ पुरखा के बापो के नाम नाम सीताराम। नहीं, दादा के नाम भेलो स्वामी। हाँ। आ तकरा बाप के नाम भेलै चुनीलाल। दादा के नाम भेलै स्वामी। हाँ। तकर नाम भेलै चुनीलाल। तब छै मुनीलाल। आ तकर बाद मुनीलाल। आ अपना तकर बाप बाद के नाम। कुनीलाल। ऐ, भए गेलै ओतबी तीन पुस्ता। तीन पुस्ता भेल ने। मैया बैस। देखी बौआ, ई होइ छै कि आइ काल्हि के धिया पुता पढ़ल लिखल। अब हम जेबो ने गया। रह न तऽ चलि जिया। धिया पुता आइ काल्हि ओते कनि एना पीढ़ी ठाढ़ भऽ कनि चलियौ तऽ कनि। ई कोन चललै? मिलगी तिलगी उठा के रखवा गया। तोरा हम तो ठाढ़। अरे कहि चलै लगा। तऽ चलै लगा जे गेला थार मारला तोरा कहलियौ। तऽ फेर पछाड़ी गला कहि दह ने, टांग हाथ चल तऽ पहिने चलि देलियै। भैया आ तू जानवर छला, दाल फलाल छला। अरे तोरा बाप के बियाह हम देखा देबो सार अग्नि हम चिन्है छी हमरा। ई बियाह बियाह भेल धागल भगवान ठेले रहबी, कुमार ठेले रहबी, फेर घुरि कऽ चलि जेतै। नहि नहि लगलै चोट लेल। फान ले ओकरा देलकै ये कि यार की कहतै बरतुआर तो। और किछो पुछबा? हाँ तोरा नहि पूछो पुछबो, तू लथार तथार मारै छै जा। आप कुछो नहीं पूछे के अपने कर जा सके छी, जा। तू कामे करे वाला चीज तू फोल देबा। हाँ सुन के छी आइ काल्हि के जमाना धिया पुता पढ़ल लिखल आइ काल्हि ओते पुरखौली उरखौली नहि बुझै छै, से तऽ सब जानै छै। चलू छोड़ू उ बात छोड़ू, अहाँके लड़का पसन्द अछि ने? नहि, अहाँ लड़का तऽ ठीक छै पसन्द छै, लेकिन अहाँ अपन कहू ने की अथी रखने छी। ठीक छै, अहाँके लड़का लथारे तथारे मारै छै ने, ओ अखन धिया पुता है, काल्हि दोसर से बुझि जेतै। लेकिन अहाँ एकटा बात बुझू, अहाँके मांग चांग की है? देखियौ ओना तऽ बौआ हमर मांग चांग तऽ बहुत छै। दै छलै 15 लाख रुपैआ दै छलै, तऽ वएह छै कि तऽ हमरा लड़की नहि मनोमान भेलै, नहि पसन्द, बुझलियै? आ ओना तऽ हम बेसी नहिए मांगै छी, 10 लाख टका दिअ, एकटा मोटरसाइकिल दिअ, 2 भरि सोना दिअ आ फूलके सबटा बर्तन लेब, स्टीलके हम नहि लेब। 10 लाख टका, एगो मोटरसाइकिल आ 2 भरि सोना। हाँ, कहाँ बेसी हम नहि मांग चांग केलहुँ। मैया, एहि लड़का से 10 लाख रुपया टका एहि लड़का के आ एगो मोटरसाइकिल आ 2 भरि सोन तोरा के देतौ? देखी बौआ, कोनो चीज के हमरा कमी नहि छै। कोई लड़की हेतै तऽ हमरा घरमे रानी रहतै, दुख नहि काटतै। एकटा बात अइ, जीवन साथी यदि सही यदि भेट जाइ छै ने तऽ दू धन कमो रहै छै, नूनो रोटी खा के दुनू प्राणी जीवन यदि काटि लै छै, ओकरा कहै छै जीवन, ओकरा कहै छै धन। बुझलियै ने? कथी के हमर लड़का कथी में कमीशन कथी? कम छै? एक तऽ कथी में दब छै? एक तऽ लड़का अखुनियो तऽ घोड़ा के बच्चा नहि तऽ उछलै चुप छल। करू ने। एक तऽ लड़का भरि मुँह कोई कोई आवे है मर में या तऽ भरि मुँह बुटका खा के आवे, लोक के देह में थूकने फिरे है। सब खाइ इएह छै। संस्कार देने छियै सब। लाथार मारैया जमीन तऽ कोनो बड़ है। काम के रहते हो। बुझलियै ने भैया? बल्कि ओकरा धन कम रहते ने, यदि लड़का बढ़िया रहते ने तऽ ओकर जिंदगी नूनो रोटी खा के बहुते नीक ओकर जिंदगी चलते। लेकिन तोहर जे लड़का हो ने, तोहर जकरा भी ओकरा जरा बियाह हेतै ने, ओकर जिंदगी नर्क बनि जेतै, प्लस तोहर घर नर्क हो। एकटा बात हे तू नहि कही ने, संस्कार नहि हो। कथी? ये लड़का हमसे बियाह नहीं करे। हमरा घर चल जा, में कमी चल, छै। कमी तोरा बहुते चीज छौ। कामे संस्कार के नहि कमी, छौ। संस्कार के जा। मैंने सेंटर में लात मारै छै सोझा घोड़ा के बच्चा। लए कऽ चलि एला, मेने सबटा मरबै छै, मारबै। अनका बेटा के दूसै छै, अपना जे एकटा के लए कऽ एलै छै बोलियो ने फूटै छै। अरे बेटा छै तऽ पुतोहु कोन कमी दादी हेतै? की भेलै? हे एकरा लाबलियै बुझली, लतार फेकै छलै, थूक फेकै छलै, एना कहू केलकै, एबरियो कुमर ठेले रहतै। आब हम नहि करबै बियाह। हमरा केहन तऽ भैया छेबे करल छलै? लड़की बढ़िया छलै। नहि पसन्द करलकै? कहै छै थूक फेकैया, अहाँके बेटाके कोनो चीज बाजैके ढङ्ग नहि यऽ, लुरि नहि यऽ, कुछो कहै नहि यऽ। हमरा धनसँ की हैत? 10 लाख टका देबै, 2 भरि सोना देबै तऽ लड़की एक नम्बर लड़का आ भेटतै। दहेजो मांगि लेले? हँ, 10 लाख आ 2 भरि सोना कहलियै, एकटा मोटरसाइकिल आ सब बर्तन कहलियै फूले के, स्टील आरके नहि ले, धनिक मनिक छै। बेसी भए गेलो ने तब भागि गेलो। लड़की ने पसन्द करै छलै। ले चल तऽ चल। टेंशन भए गेलै, एबरियो रामलाल कुमारे रे। नहि रहतै तऽ।